बिहारक पूर्व उप मुख्यमंत्री आ राज्यसभा सदस्य सुशील मोदी मुख्यमंत्री नीतीश कुमार आ तेजस्वी यादव पर हमला बजलनि अछि। ओ महागठबंधन सरकार के एक बरख पूर्ण भेला पर अपन प्रतिक्रिया देलनि अछि। ओ कहलनि जे महागठबंधनक सरकार बनलाक बाद राज्य में जंगल राज रिटर्न के सेहो एक बरख पूरा भऽ गेल अछि। ओ आरो की की कहलनि से एहि वीडियो में कहब, मुदा ताहिसँ पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी राशि। असल में राज्यसभा सदस्य सुशील मोदी कहलनि जे जखन 9 अगस्त के सगर देश अगस्त क्रांतिक वर्षगांठ मना रहल अछि तखन बिहार जनादेशसँ विश्वासघातक पहिल बरखी मनायल जा रहल अछि। ओ कहलनि जे महागठबंधन सरकार बनलाक बाद राज्य में जंगल राज रिटर्न सेहो एक बरख पूरा भेल अछि। सुशील मोदी कहलनि राज्य याद कर रहल अछि जे मुख्यमंत्री नीतीश कुमारक लालू प्रसादसँ हाथ मिलेलाक पर विकास केना ठप भेल आ कोना हत्या, बलात्कार, बैंक लूटक घटना सब में आनि कऽ कानून व्यवस्था चौपट कयल गेल। ओ आगू कहलनि जे जे लोक कैबिनेटक पहिल बैसार में 10 लाख लोक के सरकारी नौकरी देबाक आश्वासन दऽ रहल छलाह, ओ लोकिन कैबिनेटक 100 सँ बेसी बैसारक बादो 100 गोटे के सेहो नौकरी नहि दऽ सकला। ओ आरोप लगौलनि जे महागठबंधन सरकार बनबाक बादसँ नीतीश कुमार परिवारवाद, भ्रष्टाचार, अपराध आ वोट बैंकक राजनीतिक आड़ में सांप्रदायिकतासँ समझौता केलनि अछि, जेकर परिणाम ई भेल अछि जे पिछला एक साल जंगल राज रिटर्न सन रहल अछि। सुशील मोदी कहलनि जे भ्रष्टाचारसँ समझौता केलाक कारण मुख्यमंत्री नीतीश नौकरीक बदला जमीन मामला में आरोप पत्र दायर भेलाक बादो डिप्टी सीएम तेजस्वी यादवसँ नहि बिंदुवार जवाब मांगलनि आ नहि हुनकासँ इस्तीफा लेलनि। उल्टे नीतीश कुमार वोट बैंकक राजनीतिक कारण बिहार शरीफ आ सासाराम में रामनवमीक शोभा यात्रा पर हमला केनिहार के बचौलनि, जखन कि भाजपाक पूर्व विधायक के फर्जी आरोप में जेल पठायल गेल। कुल मिलाकर बिहारक पूर्व उप मुख्यमंत्री सुशील मोदी महागठबंधनक सरकार पर एक सालक कार्यकाल में जंगल राज रिटर्न कही नीतीश आ तेजस्वी सरकारक कार्यशैली पर प्रश्न चिन्ह लगा देने अछि। केहन लागल रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ पठाबी। अहिना देखते रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछाँ सहयोग कर रहल छथि संजीव, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।